कथी लए मालिक बजौलकै या एते जल्दी जल्दी कहै छी आबै के लेल। अरे मुंशिया के अखन समाज पठेलियै, लेकिन अभी तलका नहीं आयल छै। ओकरो मन बेसिए बढ़ल बुझाइ छै। आबऽ दै छै ससुरा के, तब देखाबै। ये सुनू ना, कहलियै हमर कान में का है ना से उ वाला टूट गेल है, तऽ हम नकली वाला पेनने छी, सोना के बना दू ना। अहाँ ओहि लए टेंशन केला लै छी? ए अते लगानी भिरानी जे अपन चलै छै अहीं के खुशी के लेल ने आबै छै मुंशिया, अहाँके कहि कऽ नीक कान में का बनबा दै छी। हाँ, खाली कहबे करै छी, अहाँ करै छी कुछो नहि, झूठे के हमरा आस में रखने रहै छी जब तब। आस के बात नहीं, आप फिकर किया करै छी। मालिक साहब प्रणाम। मालकिनी प्रणाम। प्रणाम प्रणाम। मालिक साहब बड़ी धरफड़ में बजेलियै। आय रे, जब मालिक के समाज तोरा लग जाइ छौ, तू आबऽ में एते विलम्ब कऽ दै छी किया? मालिक बुझबे करै छी कि हम पैर से अबदाह छी, ताहि दुआरे हमरा आबे में विलम्ब भऽ गेल तेल लगा के। मालिक कहल जाउ ने की काज छलैया? कहलियौ केकरा पर कते रुपैआ छै, मूड़ सुद सहित। नया साल आबे वाला छै, एक एक के हिसाब चाहिए हमरा। मालिक अपने टेंशन किया लै छी? अपने टेंशन नहीं लेल जाओ, हम अपने के साँझ तक पाई पाई के हिसाब दे देब तेल लगा के। अच्छा ठीक छै। हाय मुनीम जी, जल्दी से लहंगा झाड़ू, हमरा गहना बनबऽ के है, तेल लगा। मलकिनी अपने हमर नकल करै छियै तेल लगा के। अय मुंशी, तोरा की कहलियो? जी, जी। साँझ तलिक पूरे के पूरे हिसाब चाही, पहले मजाक केने छा तू? नहीं नहीं मालिक, साँझ तक हम पूरे हिसाब अपने के दे देब तेल लगा के। हाँ, नहीं तो फिर अंजाम भारी है तू। नहीं मालिक, हम दे देब, अखने हम जाइ छियै पूरे हिसाब किताब करब। अच्छा अहाँ टेंशन नहीं लिअ, अहाँ के काल्हि सुबह में जाकर गहना बनि जेतै। नहीं तो जल्दी करू। बाबा हमर जिम्मेदारी केलकै, बाप हमर जिम्मेदारी केलकै, तो ओकर बेटा देख कऽ खर नहीं जरलै तऽ कथी के जिम्मेदार हो? आ ओना तो गूगल के देख कऽ एहि एरिया में नहीं, एहि जिला जवाहर में खर जरे है। बेटा रे। हाँ बाप। मतारी कतऽ गेलौ? माय माय गेल तो सप्तारी वाली काकी घरे। ए देखी ते बेटा रे, अभी देख ले न मतारी अलुआ हमरा मालिक ला काम करे से हो जाए के है, मालिक खिसियाई तो होतै। कथी करे लगेली सप्तारी वाली भौजी भैया? हमरा नहीं कहलक ओ। खाना खाइ ले? अभी खइलियो। खाइ ले? दाल भात खइलियो। कथी भेलै? चलि एलियै? ये हमरा नहीं कुछो भेल, अहाँ लेट कऽ देलियै। हमरा मालिक लग जाइके है, काम उम करे के है। ये काम उम के तऽ बात छोड़ू, कनी एगो चीज देखलियै तऽ हमरो बड़ ललसा लागल है। रास्ता में जे अबै छलियै सप्तरी वाली दीदी घरे से, तऽ देखै छलियै एतबे टटन धिया पुता सब ये खेल जाइ छलियै स्कूल पढ़ऽ, सब छलै स्कूलके कपड़ा सब पहिरले। हमरो सेहनता लगैया जे हमरो बेटा स्कूल जेतै पढ़ऽ तऽ कुछ बनि जेतै। ये दिन खाइ छी तऽ राति ला झकै छी, आ राति खाइ छी तऽ दिन ला झकै छी। बाबाके कर्जा सधैबते सधैबते बाबू मरि गेलै, बाबूके कर्जा सधैबते सधैबते हमरा ई हाल भऽ गेल, आ तेकर बाद अहाँ ऊपरी से कहै छियै छौड़ा के पढ़ावे के लागी। ये बाबू बाबू चिंता नहीं करो ना, हम पढ़बे लिखबे ना, बड़का आदमी बनबे त कमा के खियाबो हम तोरा। हाँ अरे बड़का होबे तब ना, अभी तो छोटके छे। ये जे कर्जा है से भबे करे, आ ओहि में कनी मनी आरो कर्जा ल के आ अपनो बेटा के जे स्कूल में धरवा देबी ना, नामो कम से कम लिखवा दे तो हमर बेटा पढ़ लेते। सुनू एकटा बात कहै छी, पढ़ाई लिखाई हमरा अहाँ सन सन गरीब के धिया पुता के लागी न है, धनिक मनी के धिया पुता के लागी ही पढ़ाई लिखाई आ स्कूल आ मास्टर। पैसा लगै छै पैसा पढ़ाबे लिखाबे में। ये बुझै छी कि पढ़ाई लिखाई में पैसा लगी है, लेकिन कर्जे सही हमर बेटा तऽ पढ़ती तऽ। एगो बात कहू तऽ बाबो ओकर गुलामी कलकै, बाबो गुलामी कलकै, अहूँ करै छी गुलामी, आ अहाँ की चाहै छी आ गाड़ी जाके हमरो बेटा धनिके मनिके के गुलामी करतै। हाँ बाबू ठीक है तो कहै छौ माय, हमहूँ कनिका पढ़ि लिख लेबो तऽ ई हमहूँ पढ़ा सकै छी ककरो। आ तोरा दुनू के कोन कोन दुख होइ देबो हम, बहुत बहुत बड़ बढ़िया छी तोरा दुनू के रखबो हम, बुझला? बेटा रे हमरा पढ़ेबो तऽ। सुन तऽ, हे सही बात अहाँ कहै छियै आ सही बात हमर बेटा कहै छै। कोनो बात नहीं, अहाँके बात में दम है। हम जाके ई बात मालिक के कहै छी, मालिक एते कर्जा बर्जा हमरा पर हेबे करे, कुछ कर्जा बर्जा दऽ दू जे हम अपना बेटा के पढ़ाबी। हाँ एक बार जे बात करू ना मालिक से, ओ ना मालिक हमरा नहीं बुझा जे रोकते। होते बेटा रे, आ तू घरे रह माइला, आ हम जाइ छी मालिक के कामो करबे, ई बात के चर्चो करबे। कहबे करियो की? हाँ बेटा करबे। हमहूँ जेबी पढ़े। ए, सुनू ना एकटा बात आरो कहै छी, साँझ के लागी चाउर न होय तऽ मलिकाइन के कहती एतबो चाउर दऽ देती तऽ राति के खुराक भऽ जेतै। आ जाइ छियै तऽ मलिकाइन के कहबै न चाउर तऽ कम से कम कनिका खुदियो दऽ देती ने तऽ ओहो बड़का लेब। हाँ जा जा। अल्ले कहिया बाबू की? बेटा रे मान के चलही हम जे स्कूल में तोरा भर्ती करा देबो तऽ तू बढ़िया से पढ़बिही कि ना? हाँ, बढ़िया से पढ़बी, गाँव के दिया पुता सुन के पढ़बी बढ़िया से। तोरा बाबू के नहीं बढ़िया से खाना खुआबो, पढ़ लिख के बड़का आदमी बनबो तऽ सबके कहते कि फन्ना के बेटा पढ़ ले कते बढ़िया आदमी बन गेलै। हाँ रे बेटा, आ वैसे पहले तू बकरी चरा आ गेले जो। दे खोल के दे। जा आरो बकरी है, एगो बकरी लगा तू जा, आरो बकरी लगा हम आबै छी कि ना बेटा? जा चल चल। चल तऽ तोरा तऽ नहिए केरल को उ। नहीं मालिक, उ जे रहे 300 रुपया लेने तेल लगा के ओकर 31,535 रुपया भऽ गेल। आ तहू में उ छौड़ा की करैया रूपचनमा, घरे काम करे नहीं अबैया, ओकरा कते बेर हम समाज खैली मालिक। चल दरवाजे पर चढ़ के ओकरा आ पूरे के पूरे अथी लगा के उसले छी तू तेल लगा के। चलू मालिक। हां ई गूगल। चलू मालिक। गूगल मालिक तेल के लगा के अथी करै छी। दरवाजे दरवाजे भटकेतै बजा रे। रूपचंद छौ रे, रे रे निकल जल्दी से तेल लगा के। देखै छी मालिक नहीं सुनैया। सुनतै नै? नहीं सुनैया। रे रूपचंद रे रे मुंह में बका छोले ने हो तेल लगा के। मालिक प्रणाम। आय रे तू मालिक भ गेला? न मालिक की की भेलै अपने के? अरे जूता खोर, तोरा 4-5 दिन से देखै छु काम पर नहीं जात, की छै रे? मालिक एकरा मन में बहाना हबे तेल लगा के। तोरा आते हिम्मत? मालिक मालिक गलती भ गेलै मालिक, हमरा परिवार के मालिक मन खराब छलै भ गेल। आ सही में मन खराब भ गेल छला आ तेल लगा के। अरे आते बड़का बहानाबाजी हमरा साथ। मालिक हमर बात सुनू ना, ई रूपचनमा झूठ बजैया आ तेल लगा के। तेल लगा के एकर जबान ने चले छल, ओकर हमरा ले मुंह चलते। छोड़ दियौ। छोड़ दे, गोर लागै छियै, काल्हि से काम पर पठा देबै। ओए तू कहै छ ते एकरा बक्सै छियौ, काल्हि से जे काम में कोनो भी नकर नुकर केलकौ तऽ दुनू के गर्दन मसरि देबौ। ए मुर्शी जी मालिक। कते हिसाब एकरा सुना दुनू के। रुकू मालिक देखै छी। देख मालिक रूपचंद ई 300 के एकरा पर मालिक 31,535 रुपया हबे तेल लगा के। सुन ले ओ मालिक, आ एना जे काम में कहियो जाइ छ कहियो नहीं जाइ छ, तोरा पुते जिंदगी भर में सत्तौ। मालिक सब दिन जाइ मालिक। तै दुआरे कहै छियौ काल्हि से तू हूँ आ परिवारों के लगाबिया काम पर। ठीक है मालिक, हम चलि आब। एते मालिक हम दुनू के काल्हि से आब मालिक। ले जो अब बात के ध्यान में रखले रहिया। आ जौन नहीं अइले तो तेल लगा के काम कराबे के जाने छी बाबू। चलू मालिक काल्हि से समये पर चले है काम पर तेल लगा के। अहाँके कहै छली हम कि जाउ काम पर, मन खराब है तऽ की भऽ गेलै? देखै छियै मालिक कते खिसिएलै। अब कथी करबै मालिक के आवाज मारलक नहीं कुछ, चलू आओ। मालिक तो कहिए कि मलकाइन के कहिए। हमरा तऽ डर होइए, मलकाइन पिता छै। भऽ गेलै। मलकाइन ए ई भगल चलितरा, चलितर पर भगल अपने के 15,520 रुपया 75 पैसा और तोरी के। मालिक हैं? मालिक की मालिक मालिक करे छी अहाँ तेल लगा के? मुंशी जी मालिक से काज छलै, एगो बात करे के छलै। मलकाइन कथी भेल? कहली कि मलकाइन हमरा 2 दिन के छुट्टी दिअ, हम नहिरा जेबै। नहिरा जेबै आ काम के तोर बाप करतो ओतऽ आबि के? नहीं मलकाइन, की कहै छै, हमर माय के बड मोन खराब छै, बहुते दिन से नहीं भेटल छियै माय। कोनो जरूरी नहीं है जाइला। तोरा गेला सँ तोहर मतार के मन ठीक भऽ जेतौ? दिमाग नाम के चीज छौ कि ने तोरा? मालिक हमर माय बड बीमार छै, अंतिम सांस लऽ रहल छै, 2 दिन के छुट्टी मांगे छी आ 10-15 रुपया हमरा दऽ दैतियै भाड़ा के लागी। 2 दिन? तोरा 2 दिन 2 दिन लगे छौ? 2 दिन में फेर मलकाइन के जे छै के सेवा संस्कार करते, लत्ता कपड़ा के खींचते? और 10 रुपया के जे बात करे छा कि तोरा ऊपर तू जे लेने छी कर्जा कते भेल? ए मुंशी जी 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 मालिक। अरे एकर हिसाब देखता मालिक। हाँ ई जे 100 रुपया लेने रहे ओकर सूद मुर पूरे जोड़ के 25,250 पैसा भर रहल है। सुन ले, तोरा माथा में जते केस नहीं छौ तै से बेसी हमर पैसा भ गेल छौ तोरा ऊपर तेल लगा के। हाँ ई जे 100 रुपया लेने रहे ओकर सूद मुर पूरे जोड़ के 25,250 पैसा भर रहल है। सुन ले, तोरा माथा में जते केस नहीं छौ तै से बेसी हमर पैसा भ गेल छौ तोरा ऊपर तेल लगा के। मालिक हमर रोम रोम अहाँ के कर्ज में डूबल है, हम अहाँ से बेसी किछु नहीं मांगे छी, हमर माय मरि जेतै, 2 दिन के छुट्टी मांगे छी मालिक। है जब मैं कहबो त नहीं सुनाई दौ तोरा, बार बार घोसे छियै त कि निकल जा एतऽ से, नहीं मिलतो छुट्टी तो नहीं मिलतो। मलकाइन हमर माय मरि जेतै, बोल लै छै 2 दिन के छुट्टी दियौ, नौकरी त हम जिंदगी भर करबै, कहियो नहीं हम छोड़बै नौकरी, 2 दिन नहीं मिलतो तोरा छुट्टी। मलकाइन हमरा भाड़ा किराया नहीं दिया, हम ओहिने चल जाइ छी, 2 दिन के छुट्टी खाली दो। अच्छा नहीं कोनो बात, तोरा छुट्टिए चाही ने? त कते भेल छै रे मुंशी? जमा सूद मुर जोड़ के 25,250 पैसा मालिक। हाँ त ई पैसा जमा क दही, तोरा सदा के लागी छुट्टी भेट जेतौ तेल लगा के। हेतै मालिक नहीं जेबै, कोन काम है मलकाइन कहू हम कऽ दे। काम के कोनो कामे छै तोरा घर में जो ना। मालिक हाँ अपने के तो हम सब हिसाब तो दे दे दिए, लेकिन एक आदमी के हिसाब अखन तक हमने देने छी तेल लगा के। रे मुंशी जी मालिक। केकर हिसाब रे? मालिक उहे असगरुआ के। ओकर हिसाब कते छौ टोटल? ओकर पूरे सूद मुर जोड़ के 300 के भगल हवे 75,513 पैसा तेल लगा के। अच्छा नहीं कोनो बात। जी मालिक। काम में आवे छै ने उ? जी जी जी। ओकरा नीक जगह हम नमराबै छियै तेल लगा के। कनी सुनू ने, हाँ। कनी काजू आ किशमिश बादाम प्लेट में धऽ के बड कमजोरी भऽ गेल अछि। मालिक बैसल जाउ ने। हे भगवान, एहन गरीब जिंदगी कैले देलक जे कर्जे में हम डूबल छी। माय गे हमरा माफ कर दिया, हम तोरा से वाली भौजी कथी भेला? माय बीमार है तो यही भौजी काम काज तो सब दिन हेबे करे, माय फेनु दोबारा नहीं आए। जाओ ना भेंट कर आओ ना माय से। नहीं देलकै छुट्टी, कहलकै कि कर्जा वाला पैसा जते छौ सब चुकता करतो छियै। अरे से बात कहलक? हम कतऽ से दियै से कहू, के हमर कोई नहीं है। चुप है भौजी, अहाँ कनै छी ने तऽ हमरो कना जाय। गरीबी जीवन ये है भौजी, बुझलियै? की करबै, ऊपर वाला के इहे लिखल है तऽ कानही पड़त नहि। लेकिन धीरज रखू, कनि हम मालिक से देखै छी, ओहिना तो काम में हमरा लेट भऽ गेल है। आइ से हमर घर वाला चिंता रहै छै तऽ हमरा ई चीज नहि देखऽ पड़ै छै। केने गेलियै कोन पाप केने छलियै। अरे मुंशिया जी मालिक। ई गहूम के बखारी में जे सूरा लगल जा रहल छै, जी जी, से तोरा आँखि छौ कि नहि? मालिक हमरा आँखि हबे, मुदा ई छौड़ा सब हमरा बात के टेरबे नहीं करैया। तेल लगा के, तेल लगा के नहीं टेरे है तो ओकरा तेल लगा के ससा। असगरवा आयल छौ कि नहि? मालिक अभी तक नजर नहीं आयल, अभी तक कहता है नहीं यहाँ से हमने जाने छी अच्छा तेल ठीक छै, लगा आबऽ के। दे। मालिक प्रणाम, मुंशी जी प्रणाम। मालिक असगरवा आयल हवे तेल लगा के। आय रे, एना मूड़ी आ मुँह केला घोकचाबै छै। मालिक अपने से एकटा बात कहे के छल मालिक। बोल बोल। मालिक हमरा सन सन गरीब पता अपने सबके सहारा हेबे करे। कहलिए मालिक एकटा सहारा जे औरो कऽ देती मालिक तऽ बड़ उपकार होइत मालिक अहाँ सबके। अरे कथी के उपकार? तेल लगा के। उपकार के बात छोड़, आज दुनू बखारी में जे गहूम में सूरा लगल छै, पूरे गहूम ढोका छत पर सुथेला दे। मालिक करबे की, हम कैला नहीं करबे, हम सब काम कर देबे मालिक। ओइसे पहले एकटा बात। रे कह ना, कते घूमे नहीं छा तखन से, आरामो करे के अछि। मालिक कनिक मनिक जे पैसा दऽ देती तऽ हम अपना बेटा के पढ़ा लेती मालिक। आ उ नाम गाँव लिखऽ या पढ़ऽ से चलि अयतै तऽ हमरा सन सन आदमी के बूढ़ के सहारा भऽ जेती मालिक। आय रे पैसा, आ एहिसँ पहिले कते पैसा तू लऽ गेल छी से तोरा बुझल हौ? मालिक जब तक हमरा ठठरी में सांस रहते मालिक हम अहाँ के कर्जदार रहब। एक एकटा पाइ हम अहाँ के सधा देब मालिक। किछु दऽ देबै तऽ हमर बेटा पढ़ि लेत तऽ बूढ़ में जाके हमर सहारा बनि जेती मालिक। मालिक यो मालिक हमर बात कनि गौर से सुनू। रे कहने एकर धिया पोता जब पढ़ि लिख लेत तऽ हमरा अहाँ में नौकरी के करत और हमरा अहाँ के काम काज के करत तेल लगा के। रे लेकिन एकटा बात हमरा समझ में नहीं आबि रहल यऽ। कथी मालिक? रे असगरवा के बुद्धि पढ़बा लिखबा के ये ले कतऽ से रे? मालिक अहाँ नहीं बुझलियै, यो एकर घर वाली मालिक। ए से बात छै, देखै नहीं छियै खा खा के भिसनार भेल जाइ छै, ये ओकरे दिमाग चलैत होतै ने मालिक तेल लगा के। हाँ बात तोहर एकदम ठीक छौ, एकरा काम में लगा आ पैसा रुपया के कोनो बात नहीं कही एकरा बसते। हाँ मालिक कथी विचार करऽ लगली मालिक? अरे असगरवा तू तो सब बात बुझते छै ने। रे तोरा सनक गरीब आदमी अपन बाल बच्चा के पढ़ा लिख के की करती हैं? मालिक अरे जे रुपया हमरा से कनी मनी ले है, बकरी पटरू कीन देबी, उ धियन पुतन चले तो किछ रोजियो रोटी हेतौ। मालिक हम अहाँ के पैर पकड़ै छी मालिक, हमरा पर दया करू मालिक, किछ पैसा और दऽ दू जब अपना बेटा के स्कूल में भर्ती करा दी मालिक। कि अब तक गिड़गिड़ाई है मलकिनी। सुतहु नहि दै है। मलकाइन हम असगरुआ कला तऽ ढैया छियै तऽ। मलकाइन मालिक के कनिका अपने समझबियौ ने, किछु रुपैआ जे मालिक दऽ देतै तऽ अपना बेटा के कनिका अक्षर के बोध करा देती मलकाइन। आइ सबके नाटक चल रहले हो आय सबके आइए चाहिए आइए छुट्टी चाहिए आइए पैसा चाहिए मलकाय हमरा छुट्टी नहीं हमरा किछ पैसा चाहिए आ मलकाय जे हौसे के सद तोर बाप रे जी मालिक लाता रासा आ बरंता सोचली के रे सर रे एते काल से जे समझाबै छियौ रे एते काल जे स्कूल में हम रहती समझै ने तऽ हम स्कूल के हेड मास्टर भऽ गेल रहतियै तेल लगा के रे साला ओते खान से समझाबै छौ तो नहि बुझाइ छै आ एकटा बात और सुन तू जे लेने छै कर्जा ताहिके ब्याज बहुते भऽ गेल छौ तोरा काज केला से तोहर कर्जा नहि सधै वाला छौ ताहिसँ भनसियो के ला खा खा के जे गहदायल छौ काल्हिसँ काम पर ओकरो ला बुझलक कि नहि तेल लगा के हेती मालिक हेती ई सब बैठाई नहीं भ जाए है ने तब बात दिमाग दौड़ावे है अत्ते ने काम दो अत्ते ने काम दो कि दिमागे काम करने बंद हो जाए हाँ अहाँके कहना में एकदम जायज छै जी मालिक एने तेल टाइम लगा करने के बिजी राखू आ तू जी मालिक एकदम सबके नजर पर चढ़ा के रखने रह कोई एक रति ऊपर नीचा करे हो हाँ। ओकरा पर तुरंत दबाव देबी तेल लगा के हाँ जी मालिक बेटा रे हाँ बाबू जे पैसा लऽ के अतो ना तो तोरा स्कूल में भर्ती करा के आ तोरा कपड़ो नहीं का सिया देबो स्कूल वाला ये आ हे आ एगो बात कहियो बेटा आ तू पढ़िए लिखे ना तो बड़का आदमी बनिए बड़का आहा अब तो बस ये हाँ एते बड़के आ पैसा कमाइहे ना तो घर बांधब अपना सब नहीं बॉल लगा बॉल बॉल हाँ बॉलो लगा बेटा की सब चीज रहता है हमर बेटा कोनो काम में पछा हटता है नहीं रे बेटा ना हम पकाए ना हटबो हाँ मैं अब नहीं खाऊ पेट भर गेलो हे हे बेटा इतने भात है तोरा लागी ले ना खा लेना पेट भर गेलो आ सुन ई बाबू के करी खा ले ई बाबू वाला कर आ देखै छी बाबू तोर खाओ कर हम नहीं जा चुकलो मैं आ सुन ना बेटा ले ना अभी ई कर हमर कर हमर कर हमर कर खा ले बेटा हे बोलो रे बेटा आ तो अपन कर नहीं खेबे दे जल्दी हम करो डॉक्टर ले ई तोहर कर बढ़िया से बेटा रे रे सर के जतो बाबू आला या बैठू ना दे लगा मालिक ढौआ कते दे लगा आइया अब हमर बेटा जल्दी पढ़ बाबू पढ़े जाबी ना जति बेटा जो हे तू पढ़ चिंता नहीं कर बाबू सब उपाय कर ले चुप रहू कथी बाबू उपाय कऽ लेलकै कुछो ने बाबू उपाय कलकै या कहली नहीं पढ़ाई लिखाई सब धनिक मनिक आदमी के लागी है हमरा जगह गरीब के नहीं अहाँके जे सपना है ना जे हम अपना बेटा के पढ़ाएब लिखाएब बड़का आदमी बनाएब उ सपना नहीं देखू उ कहियो नहीं पूरा होइत ये कैला मालिक नहीं दे लगा कर्जा फेनो मालिक कहै छै रे सार तोहर बाबा के कर्जा बाप नहीं सधाबे सकलकौ बाप के कर्जा तू नहीं सधबे सकी छे आ तेकरा बाद तू अपना बेटा के पढ़ाबे के ख्वाब देखे छे बल्कि तो अपना बेटा के बकरी कीन दे बकरी चरातो आ हमर कर्जा सधो आ तोरो से नहीं सधतो तो तोरा परिवार के काम करे के लागिला ये ये गरीब बेटा के पढ़ो के अधिकार नहीं देले नहीं है राइती ने दया हमरा मालिक लाल से धक्का मार के नहीं भगाई अहे मारबो कैलक हाँ मारबो कैलक एगो बात कहू हम अहाँके अगर हमर बेटा के भविष्य के बात है तो हाँ हम काम करऽ जाबै लेकिन हम अपना बेटा के स्कूल में जरूर पठेबै अहाँ केना कऽ के काम करे जाबै अहाँ जे काम करबै तऽ ओहिसँ नून तेल जोड़तै आ हम जे काम करबै ओहिसँ मालिक के कर्जा सधौतै आ कटौतै हाँ ये सही बात कहली अहाँ हमरा तऽ मती मारि देने छलै ई तऽ बुद्धिए नहि हमरा फुरायल हम जे काम करबै ओकरा नून तेल चढ़त चलतै आ यहाँ जे काम करबै ओहिसँ हमर बेटा पढ़ि लेतै पढ़ लेतै आ मालिक के कर्जा सब सधि जेतै हाँ एना करू ना काल से चलू ना दुनू प्राणी काम करे हाँ ओहिना तो मालिक कहल कि परिवार के लिए काम करे के लागी कहलकै या हाँ। तब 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 तो जाबै काम करऽ आ जे जे काम होतै सब काम करबै एना करू बौआ के मुँह कान पोछि दियौ आ हमहूँ हाथ गोड़ धो के हमरा कनिका कुछ खाए लागी दऽ दू ये भात दालि छलै बौआ लागी रखने बौआ खा लेलकै। नहि तऽ मजाक केलियै, हमरा पेट भरि गेल है, पेट भरि गेलै, हम खा लेने छी, पेट भरि गेल है। देखै छी बेटा, तोहर बाप अपन पेट काटि कऽ तोरा खियबी पियबी हो, तू बड़का आदमी बनबी ना बेटा। हाँ माय, हम बढ़बो नहीं तो तोरा सबके कोनो दुख नहीं देब, तू सब भरि पेट खैबी। हाँ बेटा, इहे तो आस है, वही लागी तो तोहर बाबा हम तो जे वैसे करबो बेटा। नहीं कान माय, हम बढ़बो नहीं तो तोरा सुन के कोनो कोनो दुख देब माय, नहीं कान। अरे बेटा, इहे तो आस है, वही लागी तो तोहर बाबा हम तो जे वैसे करबो बेटा। नहीं कान माय, हम बढ़बो नहीं तो तोरा सुन के कोनो कोनो दुख देब माय, नहीं कान। अरे बेटा। असगरवा भैया। हाँ रुपचंद। हाँ कते कटी में लागल छा आ कहलियो पुरवाई टोल में पहलवानी है। हाँ रे, ई बात रहे कहै तोरा नहीं मालूम छल से? अरे ना, हमरा बारे रे, हम सब जे है से काम काज में बेसी बिजी रहै छी। देखबे कर पुरवा जे हुक्का मारे हो। हाँ से बजे छले। चल ना तैयार जेबा चल ना साथ में। रुपचंद बौआ। हाँ मेला लागल है। मेला लागल है, लेकिन आ सबके बड़ा मेला नहीं है। कथी के मेला है? मर्दाबा के मेला है। मर्दाबा की हम काम काम होई ओई में। हाँ हाँ बाजी काट लियो गहूम तो मालिक पिता। नहीं नहीं, मालिक के काम खत्म कर के लेबा। नौकरी पूरा खत्म कर के जाबे कि ले ले फिर फिर फिर। आई सुन, अहाँ के जब बुझै छी हमरा मन खराब है तो जल्दी जल्दी काटे के कोन जरूरी है? अब काट ले तो कथी भ गेलै, अपने के काम जल्दी निहट जेतै ना। हम जल्दी जल्दी कटबे करै छी आ देखै छी उ सभे कोई कटे, आराम आराम से काटू। ठीक। ये सुनू ना, कथी कहै छियै? हां ई खेत आब कटा जेतै ना। हां बोनियाहा बोझ जे बान्हब त कनी कस के बान्हब आ उ कुतरिया करवा के आ बौआ के स्कूल में नाम लिखवा लागी ढौआ भ जेतै बेच के। हाँ ये सही बात कहै छी, वैसे ढौआ भ जेतै आ हमर वाला बन से 5-7 दिन जे है से आटा पिसा के रोटियो रोटियो भ जेतै। सही बात कहै छी। काटू अपना मौगी के पजरा में बैठ के गप छाट रहल है तेल लगा के। रे तो तू कथी ला छी? जे भाई कहबी त नहीं हता। जे जे मालिक, हम अखने जाइ छी कहै छी ओकरा तेल लगा के। जल्दी जो। एक बात जानै छी उ छनरपुर वाली? रे रे असगरुआ, अरे रुपचंदवा, तेल लगा के तू सब केला अजरा पजरा में सेट के कट छी रे? मुंशी जी काम तेल लगा के किछो करै छियै। सुन, जतबे कहै छी ओतबे बात बुझ। जो महिला महिला एक ठमन रह, मर्द जो एक ठमन। हेते मालिक। चल ताय असगरुआ पट। हेती मुंशी जी। ए पट रे सा, घर से लगा बाहर तक मौगी गाजरा पजरा नहीं छूटे छौ तेल लगा के। तेहन बात नहीं है हजूर, हम सब चाले मिल बैठ के कनी गप सप करती तब जल्दी जल्दी काम निकाल देती है मालिक। हाँ तो कर जल्दी जल्दी तेल लगा के, औरो खेत सब है। हेते जाओ अपने तेल लगा के। हाँ अरे रुपचंद। हाँ ई सार मुंशी चल गेलै। कहाँ गेल है वो? आइ धेने है। हैं ई सार जे मरतै त देखिए ही गधा में जन्म होतै आ ए सार के पर 4 गो सिलौटी रदी लधाई। तू कम कहै छ, 16 गो सिलौटी से सार के एक गोटा सिलौटी कम नहीं लधाई। पूरे राक्षस जका व्यवहार करी मुंशी पासार। उ सार के चाल ढाल पर घरो वाली नहीं रहला। मालिक तो कुछ नहीं गप कर। बाप रे बाप, बड़ रौद ही आई कह देले। बड़ रौद है, वास्तव में बड़ रौद है। अरे वाह, ले रुक जा, तोरा परिवार के गाछ भरी रे। कनिया भेलो कनिया? कनिया कथी भेलो? कथी भेलो कनिया? ये माथा घूमऽ लागल। ऐसा माथा दुखे लागल। कहीं चलियो असगर अभी तो ये माथा दुखाई चले तो हम नहीं अभी से काम में लग। हम बुझलियो, लेकिन ये हमरा की कहै छै, गरीबी जीवने ये होइ छै। अब ये नो हाल में तोरा तोरा परिवार के गहूम काटा आबे पड़ी मालिक के। मालिको केहन छै, लोक के दुखे न बुझे। भौजी मालिक दुख नहीं बुझा, मालिक के जे दुख बुझे के रहे तो वही दिन केना यहाँ कनित रही है कि हमर माई ल जाए के मालिक छुट्टी नहीं देलक। मालिक के जान प्यारा न है, मालिक के काम प्यारा है। हाँ भैया सही बात कहै छ, ओहि दिना प्यासल रहि गेली हम, लेकिन मालिक के उ जे मुंशी बसे एक ठोर पानी नहीं देलक। नहीं देतो, सिर्फ मालिक के काम चाही काम। मालिक कुछो देख रहल छी तेल लगा के? रे नीक जगह देख रहल छी, की चके छ, चल त चमड़ा उधेड़ दे छी साला सबके। हाँ, तेल लगा के। हे असगरुआ भैया, बहुत दिना मालिक से 20 टका मंगने रहली, मात्र इलाज के लागी मंगने रही, से एर मारला का भागा देलक दूरा पर से। तो कोनो चीज बेचो बाज के कनिया सार कहे साला तोरा सब काम में लौने छियो कि बतकाहा कले डाले। मालिक हां हमरा परिवार के फेरो मन खराब हो गेली मालिक। ओहने तोरा परिवार के मन खराब हो छौ, एक महीना से नटंगबाजिया मने खराब बहाना। मालिक तबियत तो देखियो मालिक, तबियत हम महा नीक देख रहल छी, ओकर खा पी के जे बोबो बमियाल फिरे हो से हम नहीं देखे छियै। मालिक के ना बजै छी अपने मालिक। रे सार अपने उजाल ला जाके मालिक। रे सार कर्जा लेबे में सबसे पहले हाथ अगाड़ी रहे छौ आ काम करे ना में पछाड़ी रहे छौ। मालिक तेल लगा के एकरा इलाज करू त। मालिक हे बेचारी के बड़ मन खराब है, जाय दियो मालिक। रे असगरुआ तोहर जबान बेसी चल रहल छौ, देह पर का पूरे चाम उधेर के जूता बना के हम पहनब, तेल हम तोहर दिमाग ठेकान ये तो। क्या बजै छी अहाँ, चुप न। मालिक गलती भ गेलै मालिक, माफ कर दियो मालिक। अपन अपन जिम्मा तोरा सब मात्रे ले, आ पक्ष ल ल के जब बजला तो एक एक के माछ जगन खलकोइया छोड़ा देबो। कामे लग तट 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 काम करबे की मालिक? एकरा सबके मन बढ़ल जा रहल है, जते छूट देने छी तते। मालिक अपने टाइट नहीं रहबै तो ई सब एहिना करत तेल लगा के। हाँ मालिक खैनी खायल जतै तेल लगा के। अरे लगा ना हिला के। चलू बढ़ू मालिक अगाड़ी तेल लगा के। मुंशी जी मालिक। रे कहीं जल्दी चल, और बिरलाल जी छै ने जी, उनको से कनी भेटबाक अछि, उनको लग किछु पैसा रुपया छलै गा। जी मालिक बहुत नीक बात कहलियै, जते छै से पूरे शुल्क के लाबे के छै तेल लगा के। हाँ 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 जल्दीए चल, आ झोरा नहीं लेला उ बड़ा दिक्कत कर देलही ने। मालिक ल लेबे वही दुकान में, कोनो चीज के कमी थोड़ी है अपना ही लग। बढ़ू बढ़ू मालिक। अरे मलिकाइन के कहीं ना कुछ बाजार में लगे हला करही ना। मलकिनी मलकिनी मालिक साहब बजबैया की ये अहू के कुछ लेबाक अछि बाजार के, त कहल जाओ जा रहल छी एखन बाजार। सब्जी लेबे के है ने त सब्जी ल लेबे, मुनीम जी जेबे करे। वएह त अपने जे नाराज भ जाइत रहै छी त हमरा बुझाइत रहैया पूरे बादल ले गेलै हमर जिंदगी में। लू न जाओ न, लेट होते फेरो। होते हम जा रहल छी, जाओ आराम करू अपने। नीक से त सब्जी उब्जी ल लेबे निमन निमन, फेर जेमन से ने उठाबे। नहीं नहीं अपने से जा रहल छी, अहाँके पसंद त सब हमरा बुझल या ने। हां हां जा रहल छी, चलू मालिक। एना के हाल, एना के पकड़ वाला खेल। हां घूम एना के बढ़िया से घूम, बढ़िया से गे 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 दांत फलकावे छै। ए अरे हाथ से तो आए वाली ले बे, ओना नहीं होतो, माथा दुखाल। आस पास खेल, आस पास या एना कर। मालिक एकटा बात कहू अपने ही के, कह ना अपने जे टाइट नहीं रहबै त अपने के जते लगानी लागल हबे उ एकोटा उसाली नहीं है। देखी हमर जल्दी कर, देखी तो तो नहीं उड़ी। हां हमर उड़े है, हमर उड़ी है, मालिक ठीक कहलिए, हमरा उड़ावे होई ज्यादा। हां उड़ावे होई। देख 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 तो मालिक मामा साहब देखने छी तू, देखने छी मारू मालिक साहब मारू। ए भैया ए भैया भाई गेल सब मालिक साहब भाई गेल। सारा में दोस्त के मारबी। मालिक साहब कथी भेल? बाबा खून मालिक साहब खून। के फगले रे, के फगला? ई जे गिट्टी फेंकलक पत्थर से असगरुआ के बेटा छल तेल लगा के। असगरुआ के बेटा? जी मालिक। राते ही में चल तो ओकरा घरे रे। यौ मालिक, यौ घरे कतऽ जाब अहाँ? चलू पहिले मलहम पट्टी करबै छी तेल लगा के। चल चल चलू बढ़ू, चलू जल्दी से मालिक। नहीं लगैया ताला? लागि गेलै, चलू न तऽ आब। अरे छोटू, तू केला दबगल छै बेटा? एबर आता। कथी भेल रे? कथी भेल हुआ? नहीं पता। एना केला डरायल डरायल जकाँ बेटा छै तू? ए असगरुआ। ए हम मंजूर जी। प्रणाम प्रणाम। प्रणाम। ओ ओ छड़ा कहाँ हो? ए सार एम्हर जा। मंजूर जी कथी भेलैया, कथी भेलैया मालिक? कथी भेलैया? अरे तोरा नौकरी करैत करैत मालिक में पैर के चप्पल खिया गेलौ। जी मालिक। आ तकर बेटा पत्थर फेंकते मालिक पर। पत्थर? हाँ। नहीं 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 मालिक, हमर बेटा एहन काम नहीं कर सके। मालिक, अरे अरे मालिक, सार मालिक, सार मालिक। यो हमरा बेटा के माफ कर दिया, हमर बेटा नहीं रहल होते। हम नहीं माफ करबै, मालिक साहब माफ करते तेल लगा के। मालिक, मालिक छोड़ दियो, दिया पुता है। दिया पुता पुता गलती हो गेली मालिक। दिया पुता है, दिया पुता है। यो मालिक यो, मालिक गोर लगे के। यो मालिक, यो मालिक यो, ये जरूरी है। ए मालिक, मालिक पर पत्थर फेंके होला। ये मालिक यो, अरे बेटा के दुनिया के रखवाला मालिक है, तकरा के पत्थर। यो मालिक यो, यो छोड़ दी नहीं यो, यो मालिक यो। हमर झूठा खा के अपन पेट पालै छै आ हमरे घर पर पत्थर फेंकली ओते ओकरा तोरा सच्चाई भ गेला। आय कहि ना अपन बेटा बेटी के से अते बड़का कहने छै हमरे घर के अन्न पानी लग के से बात कहिए ने बिसारी तू सब आ हमरा घर वाला अत्याचार कर तू सब कथि बिगाड़ के हमर घर वाला से कहत कहिए आ तू तोर कथि बिगाड़ने छै? मालकिन हम कहाँ कुछ खेले? सब दिन अब तक कमा के खाइ छै तू सब, अब तक काम कर छै तब पेट पाले तोरा सबके, बुझले कि नहीं? अब तक नहीं काम करने दूगो के रोटियो नहीं मिलतो। मलकाइन, एहिमे हमरा सबके कोन गलती मलकाइन? ओ तऽ असगरुआ के बेटा गलती केलकै ने जे मालिक के एहन हालात कऽ देलकै। एहिमे हम सब बिरादरी के पर हो कि नहीं? तू सब ने भेली कि नहीं? मलकाइन, हम सब ओकरा साथे रहै छियै, आब ओ केकरो खून कऽ देतै तऽ सब चीज हमरे आपन जे धऽ देब तऽ हम सब कतऽ गरीब कतऽ रहबै? के हमरा आरके रोजी रोटी देतै? हे रूपचंद, जवान तोहर बेसी चलै छौ। मलकाइन जर तू मुंह लगेबा, मलकाइन जे कहै छौ सुन मात्र, नहीं तऽ मुंह में जूता खोच देबो। मालिक गलती भऽ गेलै मालिक। जतबे औकात हो ना औकाते में बचिए, कहियो भी औकात से ज्यादा नहीं बचिए, बुझले कि? कतऽ खा के सियो देख पहिले। एते मलकाइन कते मलकाइन कहिया तोरा सबके जतबे क्षमता हो ना ओतबे बचिए। हमरा घर में लगा कपार फूटल ने न तोरा तीनों चारों के हम फाड़ देली माथा पूरा तो हमरो नाम नहीं लगबे। तोरा सबके जतबे मालिक। बेटा के अपन समझाई ना हमरे घर में की हाल छै। मालिक, मालिक हमरा बेटा के माफ कर दे। रे मुंशी, तोरा सबके कथी बुझाया? हमरे घर के अन्न खा के आ हमरे घर में के कपार फोड़तनी जे खून तोरा देह में चले ना हमरे घर के चाउर दाल से से बात बुझ बिसरिए ने। मलकाइन, रे मुंशी जी मालिक। जीरा मा कटोरा करने छे, सार के टांग में जोड़ी बांध के उल्टा लटका के नीचा से मिर्चाई के धुकली दही तेल लगा के। साला बेसी जे सार। कलेजा खा। उठ। छोड़ छोड़ करिया छोड़। मलकाइन ठीक है, ठीक है मलकाइन, आज सजा देवे के यहाँ क्या तो हमरा बेटा के छोड़ दिया, हमरा दिया सजा। तोहर बेटा गुनाह के ना, तोरा बेटा के सजा भेटतो, तोरा नहीं। अरे बाल बोध उ सजा काटे ले तैयार छै, ओकरा कैला सजा मलकाइन, क्या हो मलकाइन, क्या हो से तोरा त माया लगे हो? मलकाइन, क्या मलकाइन बा हमरा हमरा काट दिया मालिक, शरीर से एक के खून के कतरा निकालने लगे, हमरा बेटा के छोड़ दिया मलकाइन। मालिक। तोहर बेटा जे हमरा जते शरीर में का खून बहेलको तते खून निकालियो। हाँ मालिक, तेल लगा के। सौसरी तेल लगा के कि सिरिंज लगा के? जी जी मालिक। जब जब तेल तेल कर के तेल में डुबा देबे। मालकिन। मालिक, मालिक, हमर बेटा गलती करे तो सजा हमरा दियो। हमरा बाल गोपाल के एक एगो दरिद्रिया में सहारा है मालिक। सजा तो तोरा बाले गोपाल के भुगता पड़तो। बाले गोपाल के कपार फोड़ का तू तो नहीं पड़ली। ए, जी मालिक, पकड़ के जाकर। मालिक, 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 छोड़ दे हमरा बेटे के। मालिक, ना ना छोड़ी। जी मालिक, छोड़ दियो मालिक। अच्छा ले, तोरे सजा चाहिए ने। ले, एकरे बांध दुन्नू के, दुन्नू के। चल दुन्नू के बांध, चल पिलर में। चल चल, हाय हट बेटा। रे, की कहलियो तोरा कि तोरे रुक जा भाई, दे हमरा मार दे भाई, लेकिन तू हमरा भाई तो सो मार। तोरा मुहूर्त निकाल दिया कि पिटे ओकरा। मारू ने मलकिन तेल लगा के। पी जल्दी, पीट ना जोर से। अभी खेलम ना। हां एना एना के तो ऐसे दे जोर से, जोर से मार, जोर से मार। कतेक अब साहब ओ भगवान, कतेक अब साहब ओ भगवान, जेकरा में हम सब दिन खटलौं, जेकरा में हम सब दिन खटलौं, उहे कलक अपमान। कतेक अब साहब ओ भगवान, कतेक अब साहब ओ भगवान। भैया, हमरा से भैया बहुत बड़का गलती भऽ गेल भैया। अब मालिक के बात नहीं माने छी भैया, तो तोरा सामने के बात देखो मालिक के ते हमरा पीटे तै के मजबूरन भैया तोरा बहुत उठाबऽ पड़ल हमरा। हमरा भैया माफ कर दिया भाई। हम बुझै छियै गरीबी जीवन मजबूरी में कैला। दीदी हमरो माफ कर दे, हम तो अपना मन से आके नहीं मारले। कनिया तू सब कथी ला माफी मांगी जा? ये बाप तो मालिकवा खराब है, धिया पुता के कौन कसूर? ये ते अत्याचार लेकिन नहीं करे के चाहिए। ये गो बात दीदी, आप कत्ते सहबै, कहिया तक ला सहबै? उतने कहाँ कनिया, मालिक तो वैसे बेसी करना है। वो हमरा साथ हमर मांग का सिंदूर उधाई देलकै, एहिमे ओकरे हाथ रहे। कथी कथी कहलियै? केकर हाथ? उहे मालिक के हाथ रहे। कथी के हाथ दीदी? हमर घर वाला बुद्धिजीवी रहे। सप्तारी वाली, सप्तारी वाली, हां टेबुल पर लीड होते तो नहीं होता। मिल रहा है? हां हां मिललै। लो। हां ये लीड कथी करबै? अपना सबके गांव घर के बच्चा सब है ने, हाँ। लेलहाजी के एनहर ओनहर घूमित रहे जाइ छै, ओकरा सबके पढ़ा देले जाइ छै। हां ये तो वैसे अहाँ के कथी हाथ? वैसे कोनो कमैनी होइया? ओहि सब कमैनी के बात नहीं है। तो ऐसा की होते अपना सबके बच्चा जे है पढ़ते ने तो शिक्षित होते। आइ काल्हि देख छी सबके जे है धनिक में जाकर नौकरी चाकरी करे है, उ देख छी हरदम पीड़ित में उ सब रहे है, शोषण पर शोषण कर रहल है। एकरा से पढ़ेबे तो कम से कम अगाड़ जाकर तो उ सब तो कुछ बुझते, अपना पैर पर खाड़ होते, केकरो गुलामी तो नहीं ने करऽ पड़तै। एकटा बुझाइ छै इहे टा बुद्धिजीवी है ई टोल में आ समाज में। एहिमे बुद्धिजीवी वाला बात कथी है? ले हेतै तऽ जाउ जाउ। अच्छा ठीक है, हम अबै छी। हमरा तऽ डर होइए, एते जे ई समाज सेवी बनल छै सबके एकरा फिकर रहै छै, आ धनिक आ रावण सबके कोनो कमी नहि छै टोला में समाज में, कुछो भऽ नहि जाय। सुन, तू सब पढ़ लिख लेबे तऽ आइ के दिन देखै छी तोहर बाबू माय दोसर के गुलामी करऽ जाय हो, हर जोतऽ जाय हो। पढ़ लिख लेबे तऽ काल्हि के दिन में तू सब अपन पैर पर खड़ा होबे, केकरो गुलामी नहीं करऽ पड़तो, बुझै छी कि नहि? ओहिके लागी तू सब सब दिन हमरा ले पढ़ऽ आ, सब दिन पढ़ा देबो। आइ के क्लास हम शुरू करै छी, जे जे हम पढ़बै छी से सब तू सब पढ़, बुझि गेलियै? ले शुरू कर। कही क ख ग घ अंग। कथी कथी पढ़ली से बुझै छियै? बुझलही ग? अच्छा कही तऽ हम कथी कथी पढ़ेलियौ ग? हाँ हाँ ले तू सब क क तऽ सीख लेली, आब जाय के लेल पढ़ा दै छी। जाय जाय तऽ हम अपने छी। ले आब तोरा से कम चौ से पढ़ेलियौ, आब तू सब हमरा सुनो पढ़ि कऽ। देखी हम चौ से सिखेलियौ ने, तऽ क ख तऽ पहिले छलियै सिखने, आब चौ से सिखेलियौ से अखन पढ़ि कऽ देखा ने, हमरा सुनू ने। आरो सार ई गणेश तो बड़का जुलुम कर रहल है तेल लगा कर। ले आइ तोरा सबके चौ सौ तक सीख लेली यहाँ तक, आब एहिसँ अगाड़ी जे होइ छै तोरा सबके काल्हि हम पढ़ेबो, बुझि गेलियै? नौत पिहान के बात है जहाँ तलिक उ तो हम पढ़े दे, लेकिन अपना तरफ से हम साली के लागी एकटा नीक पलंग के व्यवस्था कर देब। सिर्फ पलंग? ताहन ओतबे में ओतबे के औकात है अपना सबके? एकटा सनुको दऽ देबै, और कोनो बात? तब ठीक है। आ सोना तऽ हम गछनैते छियै, दुनू कान में जे है झुमका, उ झुमका तऽ हम गछनैते छियै, तो ओहि ला हम फिकर नहीं करू, मोटा मोटी 1.25 लाख खर्च हेतै हमरा। हेबे करबै की? मुंशिया के कहि कऽ गाड़ी भाड़ा कऽ के सामान सब लदवा के पठवा दै छियै, बुझलियै? हाँ। मालिक, ए मालिक, की भेल? ए दुलुम भागल मालिक तेल लगा के। अरे की भेलै हम, की भेलै? मालिक बड़का जुलुम भागल तेल लगा के। की भेलै? अरे ओते हटमे किया छा? की छै बजगा फरिछा के तखन ने हम बुझब। मालिक अहाँ ऊपर बहुत बड़का षड्यंत्र भऽ रहल है तेल लगा के। षड्यंत्र? जी मालिक। ये हमरा खिलाफ? आ केकर माय बाप के दूध पियल के हन कि हमरा खिलाफ बैस सकैया? उ के छै? मालिक अपने गांव के जो मास्टर बा हवे गणेश बा, सेहे तेल लगा के षड्यंत्र कर रहल है। गणेश? हाँ। मास्टर? जी मालिक, उ बच्चा सबके पढ़ाई लिखाई रहल है। आज जो बच्चा सबके लिखा पढ़ा देते तो काल्हि अहाँ पर ऊपर की बीतत तेल लगा के। रे मुंशी। जी मालिक। तू ठीक कहै छा, काल्हि के दिन में गाम के सबके बाल बच्चा पढ़ लिख लेते तो वास्तव में हमरा ऊपर बड़का भारी संकट आबि सकैया। ताहि दुआरे ओहि गणेशवा मास्टर के जी मालिक घर जाकर समझाबऽ पड़तै, आ समझेला से नहीं बुझतै तखन ओकरा तह लगाबऽ पड़तै सेहो तेल लगा के। अहाँ आराम करू, हम ओकरा समझेने आबै छी। सब तो जा नीक से समझा देबै। जी मालिक चलल जा तेल लगा के।